भाई खोकिया जाइ छियै थाना केस करबै माय गै, जाइ छियै थाना केस करबै। हगे एकर जे लाज शरम होइ छौ, तोहर से कीन देलकौ मोबाइल नोकिया, तऽ हमर तऽ बेटा कीन देलकै मोबाइल नोकिया, तऽ हमर मोबाइल भेलै कि तोहर भेलौ गे भाई खौकी? गे भाई खौकी, हैं? हम अपन साँइ के किला पर हम ई राज करबै, राज करबै, राज करबै, राज करबै, राज करबै। हाँ, हाँ, हाँ। तऽ अपना से के राज पर तू राज पहले हम कि तू गे? तोरा पता छौ हम 7 भाई में अकेला बहिन छे, एगो लालमुनिया। अपना भाई के फोन कलियन, अबिते हेतौ, आइ तोरा किल्ला तोड़ देतौ किल्ला। गे हमहूँ छियै गे अपन 7 की 14 भाई के एकलौती बहिन, लाल बत्ती फूल बत्ती अनारकली, बुझली? आ मस अयतौ ने हमर बाप तऽ तोरा सिल्ला पर मसाला पीस देतौ हेना के। हमरा कल्ला पर मसाला पीसते तोरा बाप के तऽ नहीं, हम डर के डरबासा तोड़ देलौं तऽ फेर हमर नाम ने ललमुनिया। आइ आबऽ दही बदर खसुआ गे, आबऽ दही ना गे, हेना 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 तोड़बो। गे, तू एना तोड़बही? गे। हम एना एना के तोड़ देबौ गे। ए, गे, एको लाज नहि। शरम होइ छौ? गे तोरा लाज शरम है? लाज शरम होइ गे छौ? बुढ़ारी में कूदै छै, हेना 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 अगे, पीटबौ हम। तो हम तऽ बुढ़ारियो में कूदै छियै, तोरा जुआनी में की भेलौ गे? गे बाप खाउ की भाई डाही? गे भैया खाउ की गे? भैया डाही, लाज गे न होइ छौ? भैया खाउ की लाज गे? न होइ छौ? गे बदर भाई खसुनी खाउ गे। की गे? भाई खाउ की की गे? भेलौ गे? भाई के गे खा बहिन, जइयौ की गे। भेलौ? भैया। अरे कौन के छै ये कन्या? यहाँ की कर रहल छियै ये? भैया, तोरा बियाहे दिन में कहलियै जे देख सुन के करियै, हमरा एके गो बेटा छै, केहन जे छै से खरम जादनी हरा शंखनी के बेटी छियै, कखनो ने हमरा देखऽ चाहै छै। मोबाइल एगो हम बेटा के हर समय फोन करै छलियै, बाबू रे, टोला मोहल्ला में जाइ छै जे कन फोन लगा दिअ, लगा दिअ, तऽ एगो मोबाइल नोकिया के भेज देलकै आ से बात नहि करऽ दैया ई भाई खाउ की। गे मुँह सम्हार के बाज, भैया खाउ की। चुप रहू कन्या, चुप रहू, ई बेजाय बात भऽ जायत। ई अहाँके साउस है। अहाँ बोलू, बेजाय की होतै? हेत ने बेजाय? हम बुझै कथी छियै? बेजाय? 7 भाय पर से एगो बहिन छै, बड़ दुलारू छै, बुझलियै कि दुतिया के चांद छै, बुझलियै कि नहि? आ हमहूँ छियै तृतीया के तृतीया चाँद, के चाँद। 14 भाई पर से अकेला हैं? बहिन, रूपवती इंद्रावती चंद्रावती। पहिले एकर घर की पहिले अहाँके घर? भैया हो, तू छो ममिया ससुर हो, देखो बेलजमी के प्रति लाज शरम ने होय छै, केना फाड़ भी ने छै तोरो सामने हो भैया। कन्या देखू, हमरा सामने में हमरा बहिन के किछो कहबै तो बेजाय बात भऽ जायत, बेजाय बात, बुझलियै कि नहि? बेजाय की होता है? अपना बहिन के समझा लू। हमर से बीकानेर से मोबाइल ला के देलक रहे बतियाय ला, से जरंत पाना से छीन लेलक। अहाँके से अछि, एकरो तऽ बेटा छै ने ये, बेटा छै ने एकर, बेटा देलकै लेतै, बेटा के सामान लेतै, एहि ला अहाँ मारबै, अहाँ लेतै गारि तऽ पाड़बै? बेटा देते रहे ने पहिले। बेटा दैते रहे गे माने बेटा आइ की अहाँके बियाह भेल। गे बेलती के बेटे पर जे लाज होइ छौ जे बाप माथा खुलिया। भरि देना छी तू बाबू सब गोर लागै छियो। नीके रह, नीके रह। की भेलो दाइ गे? हो देखू ना बाबू, तोहर जमाया बीकानेर से हमरा मोबाइल नोकिया ला के देलक रहे, बुझलो? हाँ। कि हम अपन दिल के हाल दुख सुख बतियाओ, से ई धोछिया साउस जे है से लाज छीन छौ, लेलक धोछिया हमरा। छौ। हाय, बुझलो? अहाँ मोबाइल किया छीन लेले हमर बेटी के हाथ से? फेर अहाँ एहन बात नहि बाजू, बुझलियै कि नहि? अहाँके बीच में नहीं बीच में बाजू। बाजबै नहि यौ। बेटी के ससुराल अहाँ बसै ला कहलियै हना कि बेटी के अहाँ घर उजारबै, बाप वहाँ के केना सुनू। आइ हमर बाप छै का, आइ भाई एलै ममिया ससुर लगतै, लेकिन एकर जे लाज शरम होइ छै, देखियौ माथा एना केलियै। हम कते टोला मोहल्ला में सुनू समधी फोन लगै ला जाइ छलै के नंबर लगा दिया, नंबर लगा दिया, तऽ हमर बेटा के कते कहलियै दोसर मोबाइल से फोन केलियै तऽ एगो नोकिया के मोबाइल भेज देलकै। आ से जे एक रत्ती अहाँके बेटी हमरा बात नहि करऽ दै छै, तब हमरा भाई के हमरा एक सए एक सए अहाँ गारि केकरा देलक। से बात करबै? अरे एकर से रहे परदेश तऽ ई ना बात करते कि अहाँ बात करबै? अरे एकरो बेटा ने रहे हैं, बेटा के मोबाइल लेबे केलकै तमे कोन बड़का काज? पहिले से तब ने बेटा। नहीं, पहिले मैं तब ने बेटा। तऽ अपना से केना कहते रहे कीन दै ला बुढ़वा के। समधी, एको रत्ती अहाँके ज्ञान यऽ? हमरा किया ने ज्ञान रहत? हमरा ज्ञान के बात अइयो, पढ़बै छी। हम बेटा मोबाइल के- दियौ चुपचाप हमर बेटी के। सुनू, आ तऽ एते लमन माँ के हम फोन करै छी, फोन कऽ के हम कहै छलै गे मामा के बहिन, बेटी ई बेटी नहि भऽ सकै छै, तू मोबाइल नहि दिहे, नहि दिहे, नहि दिहे। फेर नहि देतै तऽ हम लेमन माँ के भी फोन कऽ के हम चारि कऽ चोरी के के देख गारि लियौ देबै। ने, तोरो तऽ बेटे छौ ने। भैया, हाँ। हमर नाम छै ललमुनिया, हमरा एते तू बुद्धू समझै छौ जे हम मोबाइल देबै धोछिया हाँ, के? पक्का नहि दिहे। ओ धोछिया है, के। है। मामा जी, अहाँ एलियन समझाबै ला के एलियन कुटन पाना करे ला? आँय, हमर सुन भाई ना। के कुटुम करै छै तऽ समझी कुटन फन करै छै, बेटी के गे घर बेटी उजारै चिंता नहि छै कर, की? नहि दे हो ना थाना के फोन कर पुलिस केस कर अभी पुलिस करै केस छियौ, कर। अभी करै छियौ मोबाइल थाना। लऽ मोबाइल लऽ के घर से आइ कर हम दही देखा बहिन दै फोन छियै कर दही की हेतै किछो यौ, नहि थाना पुलिस हम घर में ढुका देब अहाँ की बुझै छियै यौ अरे गुड़ी के समधी, बेटी है अरे हैं? गुड़ी के रहे कि हमरा अहाँ सोचै छी अरे गुड़ी के बहिन बाबू छियै चोरा के धैले छल हैया तू फोन धर, जे तू फोन धर। दायरे डाले त हम पाते पाते भैया हाँ। उ भैया? उ जे छै से फोन धरा खराब ने तू खेले पुलिस वाला के पुलिस मोबाइल के फोन धरा देखी ने फोन धरा पुलिस के तू गे फेर ओकरा छोड़ गई ओकरा जे छोड़ कल्ला पर म- फेर ओकरा छोड़ दे अहाँ भी सह बाबू अहाँ भी थाना सह करियौ हटियौ पुलिस करियौ अहाँ भी सह हटियौ फोन धरा तोहरा फोन कर फोन धरा सौ नंबर डाल कर सौ नंबर डाल कर जल्दी जल्दी चिपले एक सौ नंबर डाल कर पुलिस के बजा भैया हाँ। पुलिस के बजा भैया हम बाजि गए कंठ दबायल छै हम अपने मैदान छियोगे हां बदल खसुआ बाप रे हां सौ नंबर डाल कर जल्दी सौ नंबर अरे, कतना सौ नंबर डाल कर ए हमरा घर पर आबू त हमर सास हमरा पर जुलुम करे है बदल मोबाइल खसु- छीन के समझी नीक काम नहीं करे कथी छियै कहलियै हां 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 आबू समझी त आबू जल्दी थाना पुलिस करू लेकिन आई नोकिया मोबाइल है कह देली ना बेटी के मारे। Don't touch me! हाथ घुस me! Shut up! Sir कहाँ नोकिया मोबाइल धराया है सर देखावा जल्दी नोकिया मोबाइल कहाँ धराया है सर अहाँ कथी ला आबि गेलियै बीच में आय कथी ला आबि गया अरे हमको बुलाया है इसीलिए मैं आया है हम कहाँ फोन केलहुँ सर अहाँके मोबाइल तऽ हमरा हाथ लगबे नहि केलहुँ तऽ हम फोन कखन केलहुँ बताओ पहले नोकिया मोबाइल कहाँ है मुसरी लाल यस सर अटेंशन ढूंढो कहाँ पर है नोकिया मोबाइल सर यहाँ पर है नोकिया मोबाइल लाओ सर पहले बात सुनियो ना पूरा ई भेलै नोकिया मोबाइल हाँ हमर ई भेलै बेटी बेटी तू बताही इंस्पेक्टर साहब के अंदाज में तू अपन राम राम इंस्पेक्टर इंस्पेक्टर साहब साहब सुनू ने छुपा इंस्पेक्टर साहब रुकू सुनो ना ना पहले बात। आखिरी में किसी का नहीं सुनेगा पहले सुनियो ना बात सुनियो की ना। पहला चाह अहाँके सुनियो गोर लगै छी हमर इंस्पेक्टर साहब के हमर कीन देलकै मोबाइल नोकिया से हो छीन लेलकै साउस भरि खोखिया जाइ छियै थाना केस करेला दाइ गे जाइ छियै थाना केस करेला अगे भाई खोखिया बुझलियै तऽ तू ने जे केस छै तऽ से। भऽ गेलै आब की करबै भऽ गेलै ना हाँ। देखियौ ई मोबाइल भेलै हमर जमे एकरा देलकै खरीद के जे बात करब हम परदेश में रहै छी बीकानेर से देलकै आ लाके तब बुझियौ ई मोबाइल छीन लेलकै जबरदस्ती ओ बात करेला हाँ दरोगा देखिए साहब, दरोगा जी सुनियौ हम कनि हमर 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 बहिन के एकर बेटा मोबाइल खरीद कऽ देलकै है हाँ। झूठ कहैया सही बात है हमे ए, शुरू से खरीद के बात देने होत है दरोगा साहब टोला मोहल्ला में जाइ छलियै फोन करे ला कोई नहीं मोबाइल लगा दै छला के हमरा बेटा के तऽ केहन बात करे दुआरे हमे मोबाइल मंगेलियै आ दरोगा साहब दरोगा साहब हमरा इहे नोकिया मोबाइल चलते हमर सास शोषण दमन हमरा ताहि दुआरे अहाँ सब शांत रहू दरोगा साहब अहूँ तऽ केकरो बेटे छियै अहूँ के माय है तऽ माय और बेटा के रिश्ता देखियौ जे कते होइ छै जटल हेलो टिटुआ के माय टिटुआ के माय हाँ यह टुटुआ के माय तऽ हमर बहू भेलै एकलौती बुझलियै आगे दा ई टिटुआ के माय के भेलै गे किया ने गेलियै बाबू एहो कोढ़ीबा आयल अखन हमरा जान पर के अथी करेला भैया हो हाँ। ई टुटुआ के माय के भेलै अरे यह तो हम जान के टुकड़ा भेलै हमर जाने मन भेलै एकलौती हमर बहू भेलै की नीक से रहै छी कि नहि छड़ा सब कनबो करै है तऽ ओकरा जे किया नहि पाव रोटी धरा दै छियै हँ हमर ड्यूटी खूब नीकसँ चलि रहलै हन मुसरी लाल जी सर। कोनो तरहके दिक्कत नहि ने होइए ड्यूटीमे नहि। ठीक है तऽ बौआके जे कनतै जखनी जखनी तऽ पाव रोटी हाथमे धरा देबै बुझली आ चिंता फिक्र नहि करैके है इएह सो लागि गेल। दरोगा बाबू हाँ हाँ हमर समस्या के समाधान करू ना। है रुकू ना, अभी बहू से बतिया रहली हन। सर हमरा मोबाइल खाली दऽ दिअ हमरा। की कहलियै? 50 रुपया लेने लिए कर्जा केकरा से? छोटकी काकी से? आ ठीक है, दरमाहा मिलतै तऽ हम जे पठाब ने धोखा दऽ देबै। छोटकी काकी के पाइ लेने छियै तऽ हम दरमाहा जे एतऽ से पठेबै तोड़ देबोगे तऽ यहाँ से दऽ देबै। हां ला शर्म होइ छौ कथी ठीक है, ठीक है। मसाला तोरा हम जे छै से किल्ला सोड़ कर बौआ सबके देखैत रहबै ओकरा कोनो तरह के दिक्कत नहि होतै अथी अरे चालू होइ दिन अखनी हम बतिया रहल छी हाँ तऽ बौआ के सम्हार के रखबै बुझली कि नहि ठीक है तू ना हम कहि लास्ट गिरा दूंगा लास्ट हम गिरा माथा में tension fear handsome shut up don't touch me किसी ने किसी को टच किया तो अरेस्ट एंड फिजिक केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत अहाँ सब देखब मनोरंजन करब।